नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ काव्यशास्त्र एकटा महत्वपूर्ण अध्याय काव्यक रस देख रहल छी। काव्यक रससँ श्रृंगार रसक चर्चा एहिसँ पूर्वक वीडियोमे भऽ चुकल अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत काव्यक रसक अछि हास्य रस। हास्य रस, करुण रस आ रौद्र रस, क्रमशः एहि तीनू रसक चर्चा एहि वीडियोके अन्तर्गत आइ कयल जायत। तैँ वीडियोके सम्पूर्ण देखब बहुत महत्वपूर्ण अछि नेट परीक्षाके लेल, पी जी एवं बी ए के परीक्षाके लेल सेहो महत्वपूर्ण अछि। तऽ पहिल अछि हास्य रस। हास्यक तात्पर्य होइत अछि हँसी, रूप, आकार, वाणी, वेशभूषा एवं कर्ममे विकृति हास्य रसक उत्पत्तिक मुख्य कारण अछि। हमसभ देखैत हेबै जे कोनो नाटकमे जोकर रहैत अछि। जोकर अपन विभिन्न रूप आकृतिसँ लोकके हँसबैत अछि, अपन वाणीसँ लोकके हँसबैत अछि, ताहिसँ हास्य रसक उत्पत्ति होइत अछि। जोकरके विभिन्न रूप होइत अछि। अपन आधा मोछके छिलने रहैत अछि ओ आधा मोछ रखने रहैत अछि। एक भाग मोछ ऊपरमे रखने रहैत अछि आ एक भाग मोछ नीचाँमे रखने रहैत अछि। अपन शर्टे ओ पहिरने रहैत अछि जोकर, तऽ बटनके ओ पीछामे पाछामे लगौने रहैत अछि। पेंटे पहिरने रहैत अछि तऽ एक टाँगक पेंट पूरा रहै छै नीचाँ तक आ एक टाँगक पेंट ऊपर तक रहै छै, मोड़ने रहल या काटल रहल। ओहि तरहे अपन रूप भेषसँ लोकके हँसबैत अइ ओ जोकर सब, या जकरा अपना सब मिथिलामे बिपटा सेहो कहै छियै, नाटमे रहलक। तऽ हास्य रसक लेल एकर महत्वपूर्ण योगदान रहैत अछि। हास्य अर्थात हँसी सेहो छओ प्रकारक होइत अछि। पहिल अछि स्मित, सबसे श्रेष्ठ हँसीके रूपमे, सबसे सुन्दर हँसीके रूपमे स्मित अछि। एकरा बाद क्रमशः सुन्दरसँ खराबके ओर खराब दिस लिखल गेल अछि। सबसँ नीक हँसी भेल स्मित, दोसर हसित, एहिके बाद विहसित, चारिममे अछि अबहसित, पाँचिममे अपहसित, छठममे अतिहसित। एहि तरहे भेल। आब स्मित की भेल? स्मितमे व्यक्तिक मुँह पर हास्यक रेखा रहत, मुदा दाँत एको रत्ती नहि देखायत, तऽ ओ भऽ गेल स्मित हँसी। स्मित हँसी सबसँ उत्तम उत्तम कोटिक हँसी मानल जाइत अछि। दोसर अछि हसित। एहिमे मुँह पर हास्यक रेखा रहत आ कनेक दाँत सेहो देखायत, जाहिके कहल जाइत अछि तिखंत दंत दृश्य, तऽ ओ हँसित रहत। एकरा उत्तम कोटिमे दोसर स्थान पर राखल गेल अछि। तेसर अछि विहसित। विहसितमे मुख पर हास्यक रेखा रहत, कनेक दाँत देखायत आ मुँहसँ ध्वनि कनि सेहो निकलि जाइत अछि। हँसी बेरमे जे मुँहसँ ध्वनि निकलैत अछि, कनि दाँत देखाइत अछि आ मुँहपर हास्यक रेखा सेहो रहैत अछि, तऽ ओ भेल विहसित। चारिम प्रकारक हँसी अछि अबहसित। अबहसितमे मुँहपर हास्यक रेखा रहत, कनेक दाँत देखायत, कनेक मुँहसँ ध्वनि सेहो निकलत आ हँसैत हँसैत जे कतेक आदमीके हँसीसँ देह डोलि जाइ छै, सेहो ओहिमे कनेक देह सेहो डोलि जायत, तऽ ओ भेल अभहसित। एहिके बाद अछि पाँचम हँसी अपहसित। एहिमे हँसैत हँसैत आँखिसँ व्यक्तिके आँसू सेहो खसि पड़ैत अछि, जकरा आनन्दा आँसू कहल जाइत अछि, तऽ ओ भेल अपहसित। आ सबसँ खराब हँसीमे आबि जाइ छै अति हँसित। अति हँसितके अट्टहास सेहो कहल जाइत अछि वा एकरा मूर्खक हँसी आ सबसँ खराब हँसी सेहो कहल जाइत अछि। एहिमे अति हँसितमे लोग हँसैत हँसैत जाहि बेंच कुर्सीपर बैठल रहैत अछि ताहिके पीटऽ लगैत अछि वा हँसैत हँसैत ओ अपन जाँघके पीटऽ लगैत अछि वा आगूमे जे लोक ठाढ़ रहै छनि हुनका ओ धक्का मारि दै छथि। नहि तऽ हँसैत हँसैत व्यक्ति लोक ओंघरा लगैत अछि तऽ ओ भेल अति हँसित। ई सबसँ खराब हँसीमे मानल जाइत अछि अति हँसित। आब देखै छी हास्य रसक किछु महत्वपूर्ण अङ्ग अछि, जाहिमे सबसँ प्रथम अछि स्थायी भाव। हास्य रसक स्थायी भाव अछि हास। दोसर अछि आलम्बन विभव। हास्य रसक आलम्बन विभवमे होइत अछि अन्य व्यक्तिक विकृत वेशभूषा, आकार, निर्लजता, रसगर्भित वाक, ईसभ हास्य रसक आलम्बन विभव अछि। अगिला अछि उद्दीपन विभव। हास्य रसक उद्दीपन विभव अछि हास्यजनक चेष्टा। फेर आगाँ अछि अनुभव। हास्य रसक अनुभव अछि अधर अर्थात मुख, नाक एवं गालक स्फुरन, व्यंग्यपूर्ण कथन, अश्रुपात आदि, ईसभ अनुभव भऽ गेल हास्य रसक लेल। अगिला अछि गुण। हास्य रसक रचना प्रसाद गुणमे कयल जाइत अछि। आओर एहिसँ आगू अछि रति। हास्य रसक पद सबके रचना पंचाली रीतिमे कयल जाइत अछि, अर्थात रीतिक तात्पर्य होइत अछि शैली। गुण आ रीति सब एहिसँ पूर्व वीडियो बनि चुकल अछि, जे नहि देखने हैब तऽ काव्यक गुण आ काव्यक रीतिवला वीडियो अवश्य देख ली। एहि सबके बाद हमसब देखब आब हास्य रसक किछु उदाहरण। ई उदाहरण अछि पंडित जीवन झा द्वारा रचित पद अछि, जाहिमे एकटा घटक पर व्यंग्य कयल गेल अछि जे ओ कते खाय पीबैके प्रति प्रिय रहै छथि, टूटल रहैत अछि। तऽ अछि गट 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 घटक गिरै छथि, राव दही संग चूड़ा, दुहु एक बेरी पानि दऽ मनलनि, छानि खसौलनि कूड़ा, घड़ी एक बिछलनि पुन अगुतैला, सह सह करैछ सूरा। जखन घटकके चूड़ा दही देल जाइ छनि तऽ चूड़ामे सूरा सह सह करैत रहै छनि। किछु घड़ी ओ बिछै छथि, फेर अगुता जाइ छथि जे कतेक बिछैत रहब, आ ओ खा लै छथि, तऽ ओ हास्यक पात्र बनै छथि एहिठाम। तऽ भेल हास्य रसक पद। दोसर अछि महाकवि विद्यापतिक रचित पद शंकर भगवान के विवाह घड़ीक पद अछि, जे एहि प्रकारे देखू। सासुर शंकर बदन उगारल, आँचर छान्दल गिम्पासे, देख गिरि गाने देख गिरि भाने, भोगी कुछ चढ़ला आउ की कहब उपहासे। एहू पदमे जखन भगवान शंकरके विधि व्यवहारके लेल हुनक सासु मेनका हुनकर माथ पर जे साड़ी रखै छनि तऽ हुनक कुच जे छै नागके नजदीक चलि जाइ छै, तऽ नाग ओहिके कुचके गिरि पर्वत बुझिके चढ़ि जाइत अछि, आ ताहिठाम ओ हास्यक उपहा हास्यक अथी बनि जाइत अछि, उपहास कयल जाइत अछि। तऽ अगिला आओर उदाहरण देखबै एकटा हास्य रसक। आउ तऽ इहोमे देखै छी कवि कोकिल विद्यापति द्वारा रचित अछि। इहो ठाम जखन महादेव बाबा विवाहक लेल अबै छथि तऽ की कौतुक सब होइ छै, हास परिहास सब होइ छै, तमाशा सब होइ छै, ताहिपर लिखल गेल अछि। कौतुक एक बर भेला जखन महादेव वेदी गेला, जटाहलु आँख सुलाइ, झिकैत सूर सरि गेल बढ़िआइ, बसह बसह लहु लहु कुशखाइ, लाबा देख फनि उठल फोफाइ। एहिमे जखन विधि व्यवहारके लेल महादेव भगवानके आँकुश लगाओल जाइ छनि तऽ जटा खुलि जाइ छै, जाहिसँ बाढ़ि आबि जाइत अछि। ताहिके बाद विधि व्यवहारके लेल जे कुश राखल रहैत अछि से बसहा खा जाइत अछि, आ लाबा जे राखल रहैत अछि ताहिके देखिके नाग फोफिया उठैत अछि। ताहि प्रकार एहिठाम विभिन्न कौतुक सब होइत अछि, तमाशा सब होइत अछि, ताहिके सेहो हास्य रसक अन्तर्गत राखल गेल अछि। आब एहिके बाद अगिला रस हमसब देखब करुण रस। करुण रसक स्थायी भाव अछि शोक। करुण रसमे इष्टक नाश तथा इनष्टक प्राप्ति कारणे जे रसक उत्पत्ति होइत अछि तकरा करुण रस कहल जाइत अछि। एहिठाम अनिष्ट प्राप्तिक अर्थ नहि ई नहि जे इष्ट व्यक्ति वा वस्तुक सर्वथा नाश भऽ जाय अथवा मात्र इष्ट व्यक्ति या वस्तुक अनिष्ट होय। करुण स्वनिष्ठ एवं परनिष्ठ दोनो भऽ सकैत अछि। अनिष्टक प्राप्ति श्राप, बन्धन, क्लेश, अर्थहानि आदि किछो भऽ सकैत अछि। ईसभ अनिष्टक प्राप्तिक किछु अङ्ग एहिठाम अछि, महत्वपूर्ण अङ्ग सब अछि, ताहिके हमसभ देखब। पहिल अछि स्थायी भाव। करुण रसक स्थायी भाव होइत अछि शोक। दोसर अछि आगाँ आलम्बन विभव। करुण रसक आलम्बन विभव अछि अनिष्ट बन्धु, विनिष्ट बन्धु, भुक्तभोगी, पराभव आदि सब। एहिसँ अगिला अछि उद्दीपन विभव। करुण रसक उद्दीपन विभव अछि प्रिय व्यक्ति या वस्तुक गुण स्मरण, चित्र दर्शन, मृतक दाह आदि सब उद्दीपन विभव के उद्दीपन विभव अछि करुण रसक। अगिला अछि अनुभव। करुण रसक अनुभव होइत अछि रुदन, उच्छ्वास, प्रलाप, भूमिपतन, मूर्छा, दैव निन्दा आदि सब करुण रसक अनुभव अछि। करुण रसक काव्यक रचना माधुर्य गुणमे कयल जाइत अछि आ करुण रसक लिखैके शैली होइत अछि, रीति होइत अछि वैदर्भी शैली। आब एहि तरहे आगाँ हमसब देखब करुण रसक किछु उदाहरण। करुण रसक उदाहरण वैद्यनाथ मिश्र यात्रीजीक विलाप नामक कविताक शीर्षक से अछि, जाहिमे एकटा विधवाक करुणक वर्णन कयल गेल अछि, शोकक वर्णन कयल गेल अछि। एहिमे अछि पोखरि पर लहठी फूटल हमर, शीतसँ सिन्नुर छूटल हमर, ठोहि पारि कऽ हकन कनैत रही, एना हेतै से की जनैत रही। एहिमे एकटा विधवा अपन विलाप कऽ रहल अछि, हुनक पोखरि पर लहठी फोड़ल जाइ छनि, शीतसँ सिन्दूर सबके धोअल जाइ छनि, ताहि सबके वर्णन अछि। एहिके बाद आगाँ देखब एकटा आओर अछि महाकवि कवीश्वर चन्दा झाक लिखित पद, सेहो करुण रसक उदाहरण अछि। ई पद मिथिला भाषा रामायणसँ लेल गेल अछि। जखन सीता रावण द्वारा हरण भेलाक उपरान्त अशोक वाटिकामे राखल जाइत अछि, ताहिठाम हुनकर रावणके नगरीमे, रावणके पुरीमे केहन दशा छै, हुनकर केहन मनोभाव छै, ताहिके चर्चा अछि। देखियौ, हा रघुनाथ अनाथ जकाँ दशकंठपुरी हम आयल छी, सिंहक त्रास महावनमे हरिणीक समान डरायल छी। जखन दशकंठपुरी अर्थात रावणके नगरीमे सीता छथि तऽ हुनका एना लागि रहल छै जेना सिंहक डरसँ वनमे हरिणीक जे दशा रहै छनि तहिना लागि रहल छै। एहि तरहे हमसभ ई करुण रसक उदाहरण देखलहुँ। अगिला रस अछि रौद्र रस। रौद्र अर्थात क्रोध। रौद्र रसक स्थायी भाव क्रोध होइत अछि। आगाँ अछि रौद्र रस क्रोधक पूर्ण रूपसँ प्रस्फुटित होयब रौद्र रस अछि। शत्रुक अपमानजनक चेष्टा, देश, कुल, जाति, विद्या, कर्म आदिक निन्दा, मान भङ्ग एवं अपकार आदि कारणे जे रसके उत्पन्न होइत अछि ओ रौद्र रस अछि। रौद्र रसक सेहो किछु महत्वपूर्ण अङ्ग अछि जे अछि प्रथम स्थायी भाव। रौद्र रसक स्थायी भाव अछि क्रोध। अगिला अछि आलम्बन विभव। रौद्र रसक आलम्बन विभव अछि शत्रु, अवस्कंदक, अपराधी एवं दुर्जन, दुर्जन आदि। के बाद आगा अछि उद्दीपन विभव। रौद्र रसक उद्दीपन विभव अछि आक्रमण, संधि विच्छेद, कटुक्ति, अपराध, शत्रु, सैन्य बुद्धि, ईसभ भेल रौद्र रसक उद्दीपन विभव। रौद्र रसक अनुभव अछि मुख एवं नेत्रक लाल भऽ जायब, दाँत पीसब, भीटी कुटी चढ़ब, ईसभ रौद्र रसक अनुभव भेल। रौद्र रसक पद्यक रचना ओज गुण काव्यमे ओज गुणमे रहैत अछि आ लिखबाक शैली रहैत अछि, रीति रहैत अछि ओज गुण रौद्र रसक गौरी, गौरी शैलीमे लिखल जाइत अछि। आब रौद्र रसक किछु उदाहरण देखब। पहिल अछि मुंशी रघुनंदन दास द्वारा रचित सुभद्रा हरण महाकाव्यसँ रौद्रपूर्ण पद अछि। झाड़ि देव अस्त्र शस्त्र शत्रुक शत्रुक समूह पर, रुंड मुंड झुंड भूतल पसारि देव, धरि के नरसिंह रूप पकड़ि पछाड़ी झट, उदर वृकोदरक नखसँ बिदारि देव। एहिमे रुद्रपूर्ण पद रचना कयल गेल अछि। रुद्र रसक उद्घाटन कयल गेल अछि। दोसर अगिला अछि चाणक्य महाकाव्यसँ दीनानाथ पाठक बंधु द्वारा लिखल गेल अछि। एहिमे देखियौ, अरिगण के मस्तक फोड़ि फोड़ि भुजदंड प्रबल तम तोड़ि तोड़ि क शोणित भूमि भूनिता पर क शोणित परिणीता भू विमोक हरि लिअ सौराष्ट्रक रोग शोक, सब कोइ उठ बल विस्तार करू, उठू स्वदेश उद्धार करू। तऽ एहि प्रकारे ओहिमे रौद्र पूर्ण पद अछि, रुद्र रसक उद्घाटन कयल गेल अछि। तऽ हमसभ आइ एहि वीडियोके अन्तर्गत देखलहुँ तीनटा महत्वपूर्ण रस, हास्य रस, करुण रस आ रौद्र रस। एक उदाहरण देखलहुँ, तीनू अङ्गके की की रसके की की अङ्ग छै से देखलहुँ। तऽ बी ए, एम ए एवं नेट परीक्षाके लेल महत्वपूर्ण अध्याय अछि, महत्वपूर्ण रस अछि। तैँ अपने लोकनि अगर एहने एहने आओर वीडियो देखबाक चाहै छी तऽ आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब कऽ ली, लाइक शेयर सेहो करैत रही। धन्यवाद।